नमस्कार, प्रणाम, गोर लागै छी मिथिला। हम प्रभाकर मिश्रा मिथिला धरोहर के यूट्यूब चैनल में अपने सबके स्वागत करै छी। आइ हम बात करब मिथिला पेंटिंग लेल पद्मश्री से सम्मानित बौआ देवी के बारे में, मुदा ओहिसँ पहिले सब्सक्राइब करू मिथिला धरोहर यूट्यूब चैनल के, घंटी के निशान के दबाओ सबटा नवका वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल। मिथिला पेंटिंग के गढ़ मानल जायवाला मधुबनी जिलाक जितवारपुर गामक निवासी और दिवंगत जगन्नाथ झा के पत्नी बौआ देवी ओ तेसर कलाकार छथि जिनका मिथिला पेंटिंग लेल पद्मश्री सम्मान से सम्मानित कयल गेल छनि। मिथिला पेंटिंग क्षेत्र में अहम योगदान लेल हिनका ई सम्मान 2017 में पूर्व राष्ट्रपति प्रणब मुखर्जी द्वारा देल गेल छलनि। एहिसँ पहिने हिनका राज्य और राष्ट्र स्तरीय पुरस्कार से सेहो सम्मानित कयल जा चुकल छनि। अप्रैल 2015 में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन जर्मनी यात्राक दौरान मेयर स्टीफन के बौआ देवी द्वारा बनाओल पेंटिंग उपहार में देने छलथि, जाहिक जानकारी हिनका बहुते बाद में भेटलनि। जीवनक 75 वसंत देखि चुकल बौआ देवी 13 सालक उम्र में मिथिला पेंटिंग कला क्षेत्र से जुड़ि गेल छलथि। हिनकर पढ़ाई 5वीं कक्षा तक भेल छनि। हिनक बियाह मात्र 12 सालक उम्र में भऽ गेल छलनि। बियाहक उपरांत हिनकर कला साधना अनवरत चलैत रहलनि। पेंटिंग बनेबाक प्रेरणा हिनका अपन माँ चंद्रकला देवी से भेटलनि। बियाह में कोबर, जनेऊ संस्कार, मंडप आ पूजा अवसर पर दीवार पर होइवला चित्रकारी देख हिनका मोन में सेहो पेंटिंग बनेबाक जिज्ञासा जगलनि। प्रारंभिक साल में प्रति पेंटिंग हिनका 1.5 रुपया भेटै छलनि, जेकर दाम एखन लाखों में अछि। बौआ देवी मिथिला पेंटिंग के ओहि कलाकार में एक छथि जे मिथिला पेंटिंग के परंपरागत शैली दीवार पर चित्रकारी के कागज पर उतारि के दुनिया के सोझा पेश केलनि। हिनक नागकन्या श्रृंखला के 11 टा पेंटिंग दुनिया भर में चर्चित भेल छनि। जानकारी के अनुसार बौआ देवी मिथिला पेंटिंग के तेसर कलाकार छथि जिनका मिथिला पेंटिंग क्षेत्र में ई सम्मान भेटलनि, जहन कि एहिसँ पहिले मिथिला पेंटिंग क्षेत्र में सीता देवी आ महासुंदरी देवी के सेहो पद्मश्री सम्मान भेट चुकल छनि। अगर ई हमर प्रस्तुति अहाँ सबके नीक लागल तऽ लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। जय मिथिला, जय मैथिली।